पोठी बहुत छै। जय मिथिला, हम टिंकू झा। देखियौ, मिथिलामे कहै छै माछ बिगाड़े काम। देखियौ, ई 4-5 आदमी उपछि कऽ ई बान्ह बनलथि है। देखियौ, ई बान्ह बान्हल छै। बड़का माछ पकड़ू। और देखियौ, ई सब माछ पकड़ि रहल छथि। माछ माछ के पकड़ू ने दुनू के। बिगाड़े काम। देखियौ, सुंदर सुंदर माछ। एगो हौवा है, एगो हौवा। ए, कबई भेटल हौ। हे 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 हे, कबई भेटल। देखियौ, पकड़ेलै माछ। हँ, देखियौ। भेल। राखो राखो। देखियौ माछ पकड़ि पकड़ि कऽ एगो थरपाई है वो। रखै छथि। भेल भेल। हे देखियौ। बड़का। देख लियौ। भाकुर है, भाकुर। माछ पकड़ला। ए, बड़का रोहु भाकुर पकड़ेलै नहि। हौ। भाकुर माछ। देखियौ, मिथिलामे माछके बहुत महत्व छै, माछ पान और मखानके। आ एक पोठी 7 रोटी। हाँ हाँ, बहुत पोठी छै इसमे तऽ। अहाँ सब देखियौ कतेक ई सब मेहनत करै छथि। रोजी रोटी। माछ पकड़ल, माछ भेल पकड़ल। पकड़ल तऽ ओकरा नहि हेतै यौ। देखियौ। ओकरा नहि है। बोला, यार से मार, खत्म भऽ जेतै। तू मारै छै ने, देखी ने कते हम पकड़। देखियौ, माछ बान्ह बान्हि कऽ उपछि कऽ आ ई सब पकड़ै छै। हैया छै। ए, पानि चुबैया बान्ह मे तऽ। ये कोई बात ना, आब रह ने दियौ तऽ ओहि हो के बचबे करबै। देखियौ, माछ भेलै यौ, 10 किलो मरलै। एक अनार हेतै यौ। हाँ। एकटा उम्हरो छै, ओहो कात हेतै, ओहो कात। देखियौ, मिथिलामे कमो पानिमे माछ खूब अबै छै नहरिसँ। अभी तक 10 केजी पकड़ लेलक ये। हाँ। अभी तक 10 केजी पकड़ ए, लेलक। देखियौ, कबई पकड़लियै, कबई यौ। कबई। और की। चलू, फेर दोसर वीडियो के साथ किछु नया लऽ कऽ फेर आयब। देखियौ, जय मिथिला।